लियौ। प्रणाम अहाँ सबके, जय मिथिला। हम अमन भाई। आइ काल्हि देख रहल छी मैथिली गानाके जतेक लोग है, मैथिली गाना पर सवाल उठबै छै, लेकिन हम चाहै छी जे लोग एना उठाबै। एहिसँ पहिले सबसँ पहिले भोजपुरी गानाके बन्द करल जाय। अगर अहाँके मैथिलीमे अगर गन्दा गाना अगर गाबै छी, अच्छा नहि लागि रहल यऽ, तऽ भोजपुरी गाना किया बजबि दै छियै एतेक? बहुत दिक्कत यऽ। बहुत मिथिलाञ्चल मिथिलाञ्चल कहै छी, बहुत मैथिली अहाँसभ बड्ड नाम लैवला सब आदमी छियै, तऽ अहाँ सबसँ हमरा एक रिक्वेस्ट यऽ कि जतेक लोग छी, सबसँ पहिले अगर भोजपुरी गाना बन्द करू। आइ जे लोग गाबि रहल छै कि दुनू पर दुनू लटके, सलंसर छुआके, हतार सुते सौतीनके लए के, अवधेश प्रेमी, ओकर गाना अहाँ सब बजाबै छियै ने? एक बार भी केओ बोलैवला यऽ अहाँ सबके? नहि बोलै छी। कोइ मिथिलाञ्चलमे सवाल नहि उठबै छियै। लड़का लोग गाबै छै, बम लागै छै तऽ तोहर हे ही छौ, चबूतरा नमहर छौ, केओ बोलैवला आदमी नहि छियै। लेकिन एकटा लड़की अगर एकटा गाना गाबि देलकै गन्दा गन्दा वाला, सब गाबै छै मैथिलीमे, भले ही ओ पब्लिकके बीचमे नहि आबै छै, लेकिन फिर भी अगर जे पब्लिकके बीचमे आबि गेलै, अहाँ सबके बुरा लागैए। तऽ हमरा इतने रिक्वेस्ट यऽ अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ जे दोबारा कोनो ककरो ऊपर सवाल नहि उठाउ, के की गाबि रहल छै, नहि गाबि रहल छै। अगर एते बुरा लगैए तऽ सबसँ पहिले भोजपुरी गाना बन्द करू। आओर खुशी यादवके नाम आइ काल्हि मार्केटमे आबि रहल छै मिथिलाञ्चलमे जे ज्यादा ओ गन्दा गाबै छै, तऽ कोइ ज्यादा खास ओ गन्दा नहि गाबै छै। ओ अहाँ आरके सोचके ऊपर यऽ। अहाँ अपन सोच ठीक करू। अगर मिथिलाञ्चलके सुधारै लए चाहै छी, सोच अहाँ अपन ठीक करबै। सोच होइके बाद अहाँके अपने आप सब किछु ठीक भए जायत। सोच सबसँ पहिले मायने रखै छै। आओर खुशी यादवके कोनो गाना एहन नहि छै खराब छै। बाँकी खुशी यादवके सब गाना ठीक छै। अहाँ जे भी गाना कहै छियै, सब गाना ठीक छै, कोइ गाना खराब नहि छै। तऽ अहाँ सबसँ हमरा बस इतना रिक्वेस्ट यऽ जे दोबारा एहन तरहके क्वेश्चन केओ भी आदमी नहि कए सकै छी। बस इएह लए कऽ आब हम समापन करै छी बातके लए कऽ। आओर आगे भी कोइ भी बात हेतै तऽ हम जरूर अहाँ सबके बीचमे आयब। नमस्ते।